दिल्ली पट्टी दिल्ली पट्टी अहाँके बहिन के हाँ, दऽ देलकै। तऽ ओ दिल्ली पट्टी ओकर सबके भऽ गेलै भऽ गेल। हँ, ठीके छै दहेजोमे काम दऽ दै छी अहाँ सब बेचबो करै छी हमरा सबके खेती इएह छै हँ किसान के खेती छै हँ। 10 बीघा खेत छै हँ तऽ हुनका ओते पढ़ना होइ छै हँ आ हमसब मनबै छी हँ किनका घर में बालक हुए हँ संपत्ति हुए हँ खुश रहे हम्म हम्म कि हमरो दान दहेज मिले हँ हँ तऽ हम तऽ इएह मनबै छी हँ हम जे किनको हम राम मनेबै हँ। तऽ हमरा कोइ देथिन नहि देथिन नहि देते तब नहि देते आ ई एक दिन नोथनी भगत के चाह दुकान पर हँ हम अहाँके चाह पीबैत रही हँ। तऽ ओकरा अहाँ कहलियै नोथनी भगत के हे यौ अहाँके गाम में जे छै मालटोल के पमरिया आबैया मालके मालके किया भगा नहि भगबै छै की बात छै ओकर ओ केना की ओ भऽ जे गेलै छै से पहिले तऽ ओ जे पिरसोलिया मौजी छै ने हँ एक समय के बात छै कि पहिले जे से ओ कहे हमर बर्दे तऽ हम छोड़ देने रहियै आब तऽ भऽ गेल हमर पिरसोलिया हँ पुरसलिया मौजे भऽ गेलै भऽ गेल हँ अच्छा तऽ मटोल वाला कहे के बर्देपुर छै अहाँके पुरसलिया छी बर्देपुर छै बर्दे छै। आब पंचायत तऽ भऽ गेलै पुरसलिया बर्देपुर एक भऽ गेलै एक भऽ गेल। पुरसलिया पंचायत में भऽ गेलै पहिले कलिकापुर रहे कलिकापुर। बर्देपुर जे रहे कलिकापुर पंचायत में रहे कलिकापुर मालटोल वाला के छै की हँ कलकापुर मालटोला हँ, कलिकापुर मालटोल वाला के छै ताहि दुआरे ओ बर्देपुर करले है बर्देपुर हँ बर्देपुर आबे आब तऽ ई ई हमर भऽ गेल हँ तऽ जजमनका जे से सेहो छिना गेलै ओकरा ओकर सिना पंचायत भऽ गेलै पुरसलिया बर्देपुर तऽ आब मालटोल वाला के अहाँ नहि आबऽ देबै नहि नहि हँ आब जे हमरा जे कहियो भेंट होतै हँ हँ तखन हम चारिटा कथो कहबै बातो करबै सब कुछ करबै हँ हँ 10 लोग लगा के कहबै हँ हँ कि अच्छा तोहर तऽ बपूत इलाज नहि छै हम्म हम्म भऽ गेल हम हम्म हम्म। पमरिया गायन के पमरिया व्यवसाय के अखन की हालत छै हालत तऽ ठीक छै ठीक छै पमरिया सब जतऽ जतऽ जे सब गाँव छै सब सब गाँव में जा रहल छै जा रहल आबि रहल छै आबि रहल छै जा रहल छै हँ गायन तायन कऽ रहल छै मिलै छै आ अहाँ कए गोटे से जाइ छी पमरिया सब कए गोटे रहै छै दुइयो आदमी रहै छै तीनो आदमी रहै छै तीनो आदमी रहै छै दुइयो तीनो आदमी जेहन जनमाल फंस गेलै ने हँ आब जे बुझल कि दूसरे काम नहि छै तऽ तीनो रहै चारो रहै अच्छा जजमान पर छै जजमानका जेहन भेलै तेहन ओ, हमरा भागिन के या नजरा मोटरे साइकिल कीन के देलकै हैं? कवासी मोटरसाइकिल देलकै हाँ, खरीद के देलकै नया जजमान हाँ, कवासी कवासाकी हाँ की कऽ देलकै नयका मोटरसाइकिल नया खरीद के देलकै एक मंडल हाँ एक मंडल वाह एक मंडल मंडल हाँ बेटा भेलै ओहिमे हाँ बेटा के खुशी में खुशी में देलकै मोटरसाइकिल दऽ देलकै कएटा देलकै वएह बंगाल में एकटा हमरा सबके जमाइए लगतै बेला वाला के चारि चक्का बोलेरो दऽ देलकै बोलेरो दऽ देलकै बेटा भेलै ओतेक खुशी में 15,000 रुपैयो देलकै वाह रे वाह अब अपन ड्राइवर लेके घर पहुंचा देलकै वाह अद्भुत गप कहै छी अहाँ हम तऽ कहै छलियै कि पमरिया के आब किछु नहि भेटै छै पहिने दै छलियै मान सम्मान होइ छलैए पहिले से अखन मिलै छै यार आब अखन बेसी मिलै छै पहिले ने पैसा के महगा रहे हँ या पिरसोलिया गाम में हँ हम 20 टका 25 टका जे लिए हँ इससे 10 साल 20 साल कम रहे हँ हँ तऽ बुझिए कि गरीबी छै हम्म। हम्म। आखने तऽ 2000 लै छी तऽ तैयो कमे छै हँ हँ तऽ से भेटैत रहै अहाँ सबके अच्छा एक दिन अहाँ कहैत रही ओहिठाम बैसल रही तऽ जे कहिया आइ आउ काल्हि आउ तऽ खेप खपौल अहूँमे चलैया हँ से नहि चलै छै चलैया जे छठ मे आयल छठ मे हँ तऽ अखन परदेसी नहि आयल छथिन हँ हँ, तऽ से सब अखन जे हम मोर खा रहल छी हँ से परदेसी लेके ने हँ परदेश कहलखिन ब्राह्मण टोल मे हँ के परदेसिया सब आ रहल छै हँ दुर्गा पूजा मे हँ नहि कोइ हँ। की करी हँ हुनका घर के तऽ नहि देने हँ हँ ठीके छै जब हुनका गार्जियन के देबे हँ तऽ देबे करतै तऽ छठ के आशा छै हँ छठ के आशा छै छठ मे तऽ हेबे करतै अपना मुसलमान मे ई कहै छै जे परदेसिया नहि एलियै हम्म, बम्बैया नहि एलियै हँ हम की करियै